माधव राय एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाउ। के अवस्था उम्र 50-55 वर्ष जैकी 10 बजे कि मास्टर साहब धोती कुर्ता पहिर बिना ब्रेक बिना घंटी बिना मोटर गार्ड के साइकिल ल एकटा झोड़ा टांग एक हाथक टीक के शीशो एक ममोड़ी के बान्हि जैकी 10 बजे की मास्टर साहब विदा होइ छथि स्कूल। स्कूल पहुंचला, साइकिल लगेला, क्लास में प्रवेश केलखिन। पहला दूसरा के धिया पुता छे। मास्टर साहब चपरासी के कहै छथिन, हो रजिस्टर आबो धिया पुता के हाडी टाडी बना दै छियै। मास्टर साहब के रजिस्टर भेटलनि, हाजिरी बनेनाइ शुरू करै छथिन। रोल नंबर 1 पाछा से एकटा छोड़ा जी माछा हैया थाल छी माछा यो हैया थाल छी माछा यो। रोल नंबर 2 हैया माछा 5 मिनट गेल छलो अखने अलवा माछा यो हैया ठार छी यो। रोल नंबर 3 छिलीमान हाजिरी बन गेले। मास्टर साहब रजिस्टर के मोड़ के कात में रखला आ मास्टर साहब के उम्र के दोख मास्टर साहब कुर्सी पर बैसल बैसल छोड़ा सब पढ़े जाय जोड़े। इम्हर छोड़ा सब की करे छै, ओकर टीको नोचि लेलक, ओकरा कान में अंगूरो कऽ देलकै, ओकरा पिठुआओ काटि लेलक। बगल वाला छोड़ा ओहि छोड़ा के कहै छै, हे मनोजबा छले टीकी घीचै छले, कहते छातो विद्या नाच हम नहि घीचै छियौ भाई, बगल वाला घीचे हो रे। संजोग एहन भेलै जे एकटा छोड़ा सबसे आगा में छले बैसल, छोड़ा उदर विकार से ग्रसित, छोड़ा के पेट नमहर, छोड़ा के डांर से पेंट ससरे, छोड़ा के सबटा पेंटक अगुलका बुटुम टूटल, छोड़ा के दुनू नाकक बम्मा से नेता अप डाउन करैत हुलहुलाइत, छोड़ा के की ने की फुरेले, एक हाथे पेंट के सम्हारने आ दोसर हाथे किताब आ बोरा के दबने गेले मास्टर साहब लग। मास्टर साहब बेचारे छोड़ा बगल में ठार भ गेले, कहै छै क्षमा छावियो क्षमा छावियो क्षमा छावियो, हमला छुट्टी दिया ने यो। मास्टर साहब के कोनो प्रभाव नहीं, मास्टर साहब बेचारे फिर झड़ा और सटि गेले, कहै छै क्षमा छाप क्षमा छाप, हमला छुट्टी दिया ने यो। मास्टर साहब के नींद टूटल, मास्टर साहब के छथिन, हे की बात छै रे, क्षमा छाप क्षमा छाप, हमला छुट्टी दिया ने यो। रे बात की छियै बजमे तहन ने, क्षमा छाप क्षमा छाप, आइ ने माँ छाप, हमला भाय हेतै माँ छाप, भाय हेतौ से तो केना बुझै छी रो, हे छातो विद्यानाथ माँ छाप हमला भाय हेतै माँ छाप यो, रे से तो केना बुझै छी रो, क्षमा छाप क्षमा छाप, पोरका छाल ने माँ छाप, हमला मम्मी के पेट में कनी कनी दर्द भेलै माँ छाप, तो खूब सुंदर बहिन भेलै माँ छाप, आ आइ हमला बाबू के पेट में दर्द कलै छै ता माछा हमला भाय हेतै माँ साहब। जो नीक लागल हुआ एक बेर जोरदार कर कर हुआ ताली हेबाक चाही। और आब आओ बीच बीच में ही ना अपने सबके आनंदित आह्लादित करैत रहब।